सोना के भाव गिरलै यऽ, एहने टाइम में जाइ छियै कनिया के कहबै जे पाइ दऽ धल, हम जाके सोना कीन लै छी तऽ तोरा खर्चो कम पड़तऽ, आ कहूँ जे फेर बढ़ि गेलै तऽ बेसिए बढ़ि। बाबू। हाँ कनि। हिनका सुन के ठीक लगे ई बात? कोन बात ठीक लगे? रह रह के बात जे चेंज करै छियै। चेंज करै छियै? मगर कोन बात चेंज केलियै? कोन बात? दान दहेज वाला बात। कहाँ दान दक्षिणा वाला बात कोनो चेंज है? 4 लाख के गाड़ी गछने छह, 3 भरि के सोन आ 2 लाख नगद, तऽ वएह तऽ बात छै। उ बात काहे है? नहीं है। नहीं है। है तऽ कथी बाते ने बुझलियै हम। हिनकर बेटा के आब हम नहीं शादी करबै से कहै है, कथी कहतै? कथी ले? कथी ला? अब हिनकर बेटा के हमरा 6 लाख वाला गाड़ी चाही तऽ कथी हमसब ओते दिएला सकबै? आँय, कथी हमर बन के से खराब है से? उनका ले दानो दे दे, 2 लाख बढ़ाए देलकै, कथी हमर बन के खराब नहीं है? देख कनिया, तेहन कोनो बात नहि छै। छौड़ा जे कहतै 6 लाख वाला, तऽ ओ जे जे कहतै से से नहि हेतै। हम तोरा जवान देने छियै ने, तऽ वएह बात पक्का पक्की छै, बुझलक कि नहि? बाबू, अहाँ कहली से हम बात बुझलिए। शादी तऽ अहाँके बेटा करतै नहीं, तऽ वो कही बोले हमरा 6 लाख वाला गाड़ी चाही तब बियाह करबै, नहीं तऽ नहीं करबै, तऽ हम कतऽ से दिए सकबै? अरे तू तू टेंशन नहीं ला, करते नहीं अपने मने, ओकरा हम जाइ छियै समझेबै ने। आँय? ठीक है। 6 लाख के गाड़ी लेते तऽ फेर तेलो भरऽ पड़तै ने, कतऽ से भरतै? तऽ ठीक है, अहाँ समझाओ, आ नहीं समझतै तऽ छोड़ि देबै। नहि नहि, तऽ छोड़ऽ वाला बात है? सब किछु भऽ गेलै, चारि गो समाज बुझि गेलै, कथी कहतै? तऽ अहाँके बेटा कहाँ बुझै है? हम बुझेबै, हम बुझेबै ने। तू एकदम तैयार रह, बियाह हेबे करतै। ठीक है तऽ। केहन गेलै, कहिया छोड़ाके बियाह करतै गे? दिक दिक लागि गेल है, आब सकै नहि छियै काम काज करे लागल। कहलियै बेटा बियाह करतै तऽ ओतऽ पुतहु काम धन्धा करतै गे। आ ओहो केहन गेलै, कोन नाटक लगैयो बुढ़बा, कतऽ चलि गेलै, केहन गेलियै, मन पीड़ा कथी लागि बन गेल। बना रहल छियै? नहि कुछो। आँय? आइए। लगन बीत जेतै तब बेटाके बियाह करबै? बियाह तऽ लगनेमे हेतै। नहि, लेकिन एगो बात हमरा कहू, ई छौड़ा कथी लेना करैया? कथी करला से? कथी केलक? जब सब किछु लड़की के बात फिक्स भऽ गेलै, लेन देन सब पक्का भऽ गेलै, तब छौड़ा कहिए लड़की के कहाने हम 4 लाख वाला गाड़ी नहि, हम 6 लाख वाला मोटरसाइकिल लेबै, तऽ ओकर बाप कहियो देखने छै? जा नहि, हम तऽ सब दिन साइकिल चलेलियै। एगो बात कहू, 4 लाख कम भेलै? आँय, 2 लाख तऽ नगदो दै छै, तऽ छौड़ा कैला एना करैया? सब छोड़े से पूछबै की? ओकरा समझाओ बुझाओ, आ नहि तऽ सार हम बियाहके जे दिन डेट फिक्स छै ओहि दिन सारके हम गर्दन घुमा देबै, हॉस्पिटलमे भरना कऽ देबै। हल्ला करियौ ने। बौआ, अरे बौआ रे, अरे सार ढकना है रे, बाहर आता नहीं। सार के मन बढ़ि गेल छै। कहे के मन कहाँ स्थिर यऽ, बेटा के सार कहतै? पित लहरा दै छी तऽ। पित अहाँके ओहने लहरैत। कथी कहै छौ बाप? है रौ। हाँ। 6 लाख में कोन गाड़ी दै छै? 6 लाख में? हाँ। बुलेट। सर जूता देखने छी? बुलेट वाला जूता लऽ कऽ मारबो हम। आँय, अपना कमाई है तऽ बुलेट कैला, प्लेन कीन ली है ने। कोई दहेज दऽ रहल छै, 4-4 लाख वाला गाड़ी कहली मानि गेलै, आ तब तू फेर कहै छी 2 लाख थैप के हम बुलेट लेबै 6 लाख में। सार तेल कतऽ से भरबी? आँय, दिन भरि तऽ सार 50 रुपया माय से, 50 रुपया हमरा से लऽ कऽ गुजारा चलियौ। ओना नहि हेतै बाप, जाबे बुलेट नहि ताबे कोनो चीज एक्सेप्ट नहि। अच्छा, एकर मतलब तोरा कनिया ने गाड़ी चाही, तऽ चल ने सार, तोरा हम टिपर कीन दै छियौ, वही पर चढ़िए आ कमैहे आ खाइए। सार कैले आइ बियाह तियाह नहि हेतै सार के। ये उ तऽ पागल हेबे है, अहूँ पागल बनै छी ओकरा जरे। पागल बना देलक की? हाँ तऽ बनि ने जा आरो, पागल बना देलक तऽ जवान बेटा के घर में रखने बियाह तियाह करते से करबे ने करे ही। तऽ हम कथी कहै छियै नहि करै लए? आँय, हम कहै छियै नहि करै लए? हौ, ककरा ललसा नहीं रहे कि बियाह में मतलब अपना ख्वाहिश वाला बाइक ली? तऽ हमरा कहाँ तोहर नाना देने रहे? आँय, एगो सिखो फाइव घड़ी आ कथी कहै छै साइकिल देने रहे आ पैनासोनिक के रेडियो, ओतबे में तो नहीं नहीं, तो यह जमाना बुझे छो, अभी तो यह जमाना बुझे छो। हाँ हाँ? जमाना के बात करी छा तो बुलेट गाड़ी लेबा तऽ सार 2 लाख के महीनो कमेबा तब ने, कि खाली खेत बेच बेच के तू तेल भरबे? आ कतौ सार एक्सीडेंट भऽ के चलि गेला तऽ बेटो गेला, गाड़ियो गेल। हमरा मारिए दो, पहिने बियाह नहीं, पहिने श्राद्धे कऽ दो हमर। अच्छा, से विचार हो। अच्छा, नहीं कोनो बात छै, श्राद्धे भऽ जेतौ। जो हो ने सोह, खाली बजैत रहे धियन पुतन जरे। हम बजै छियै? केना केना बजै छियै, देखै छियै? बजा ने दियौ ओकरा तऽ। बजऽ दियौ, बेजत केना रहल छै समाजमे। सब किछु शादी बियाह फिक्स भऽ गेला तब कहै छै नहि करबै। रे, फेर पूछै छियौ तोरा, तू की करबै? नहीं करबो तो नहीं करबो, बुलेट देलको तो करबो, नहीं तो कहानी खलास, नहीं करबो। देखै छियै? आइ देखियौ तऽ ललिता कनिया अपना कते सुन्दर है, आँय तेहने ओकर बहिन सुन्दर है, आ से ई सार कहै छै जे नहि नहि हे आँय तोरा से सुन्दर है रौ। सुन्दरे कऽ लेबै बाबू, सुन्दरे, लेकिन बुलेट हमरा चाही। जब कनी मुस्क पुरी आनि दिए हम खा के मरि जाबै, सार से हम नहीं सकब। तो ओकरा सुंदर कन्या नहीं चाही, छुन सुंदरे चाही। तो जाओ ना जतऽ भेटतै बुलेट गाड़ी वाला ओतै कऽ दे। अहूँ अहूँ से बात बाप देखने छल बुलेट, आँय हम नहि कहियो चढ़लियै, पाइ नहि रहै ओते, ओते औकात नहि भेलै। आ बैठा ककरो लेबै, बेटीके ए, दहेज में देते तो बैठा देबा, फट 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 मारते जब होना तो कहते आ पिंगला आबे है गाड़ी पर। हाँ तो कहबो करतो ने, जाही ने ससुराल जबही तो तोहर साइर कहतो जीजा हो हमर बाबू इहे गाड़ी देलक ने, सारू कहतो जे सारू अहाँके तऽ बुलेट ससुर देलक ने। ए सार टोलो में छौड़ा सब जेतौ गाड़ी मांगतो नहीं देबे रे सार, तोरे छियौ तो ससुरे वाला गाड़ी तऽ छियौ, तब मुँह केहन हेतौ रौ सार? ए, नाम हमरा नाम पर नाम सारी रहते, कौन सार बोलते ससुराल वाला है? तोरो गधा चढ़भी मात्रे तू। हाँ। बेटी वाला एते बकनैर नहीं होइ छै, गाड़ी कहियो भी बेटिया के नाम पर दै छै सार, ओतबो बात बुझ न। ए बेटी के नाम पर देते तो नहीं करबे, नहीं करबे। हाँ तो नहीं हेतै बियाह, आइ के बाद जे बियाह के नाम लेलही ने तऽ तोरा की करबो हम। हाँ, हे, ए, तोरा हाथ धरका धरका के हमही देबो खाय ला सब दिन। ए, जो ना। नहीं कर बियाह। हाँ, नहीं करबे। जब बुलेट देते तो करबे, नहीं देते नहीं करबे, कहानी खलास। अपने साले एक दू साल छोड़े देतिए तो ठीक रहत भौजी, मालूम है? ये बौआ केना छोड़ दिए, एकर बाप कहलकै यऽ से हम जाले विदेशमे कमाबै छियै ताले अगर बियाह करि लेबै तहियो ठीक रहतै। अखनी एज नहि भेल है ओकरा सबके, ताहि दुआरे कहलियै भौजी। ये बौआ एज के बात कथी करै छियै, ओकरे तुरिया सब 3-4 गो छोरी भागि गेलै यऽ, ताहि खातिर डर होइए हमरा सबके। नहि देखै छियै समय साल केहन खराब है। मतलब अहूँ सबके जी में जी नहीं है कि हमरो बेटी ने कहूँ भागि जाए? हाँ ये बौआ आब डर लागि जाइ है ने, तही खातिर सोचै छियै कि बियाह शादी कए देबै ने तऽ बढ़िआँ रहत। अच्छा ठीके है, जब विचार भइए गेल भइयो के अहूँ के ने, तऽ वएह दुआरे तऽ हम कहने छी पिंगला के अबैत होतै बात कऽ लेब। होते है बौआ बातचीत करब ने, कनि मिलाइए जुला कऽ जेना होते। हाँ तऽ बुझबे करै छी अहाँके सब। सामने मे रहती, कोनो हम दलाली करै छी? हम कोनो सोपारी लाल दलाल छियै? नहि से हम अहाँके थोड़ी कहली जे अहाँ दलाली करै छी, सामने के बात रहत। एलै बैठ ना, बैठ। नहीं नहीं नहीं, कोनो अपने घर छै, घरे छै। कोनो बात कोनो दूर के मेहमान रह, दूर के समझी थोड़े रह। कनिया जहिया जेबह तोरा बाबू के दरवाजा पर तै दिन जे जेना हेतै। तो लड़की तो देखले सुनले छ कि देखबह? लड़की के देखऽ तऽ पड़तै। तो बोलबियो ना बौआ के। आइए एते बौआ हाँ तऽ बोलैए। कथी होतै, लोक किया नहि गेलै, कहतै ओहने आयल होतै कोनो कामसँ, लोक थोड़े बुझतै कि घर घर देखी होइए, चुपे गुपे रिश्ता होइए तऽ ठीक रहै। अंगनामे जेतै चाइयो पानी पीतिए। ओहिने तो ने हमरा सुनाइमे आयल जे लड़कीके एज कम छै, अखनी बाल विवाह वाला हल्ला छै। हाँ तऽ ताहि दुआरे चुप गुप्त देखा सुनी कऽ के शादियो विवाह वही ढंग से कऽ लेब। जानि लेत ने अथी वाला बाल विवाह संस्था वाला, तुरंत पुलिस आबि जायत, बियाह नहि होत। ठीक है बोलबियो ना ओने जेने तेने। देखी दीपक हे बौआ, कोनो धरानी ई रिश्ता जोड़बाइए दही, बुझली कि ने? देखा ओहो विदेशीय पार्टी है, टेंशन नहीं कर, बियाह होबे करते आ देबो लेब होबे करते। लड़की कहानी छोट छै ने, नहीं कोनो बात, 2 लीटर दूध उठौना कऽ देबै, खेते पीते जवान भऽ जेतै। हाँ तोरो बेटा ओना तऽ बढ़ि कऽ तार मात्रे भऽ गेल। हाँ का है? अच्छा अच्छा खुश रह। हाँ इएह छै ने? हाँ इहे छै। बड़ी सुंदर मैये सन चेहरा मुहरा। खाली हाइट हाइट में छोट भ गेलै। नहीं कोनो बात, अभी धिया पुता छै, बढ़ि जेतै। अभी तो उ सब नहियो नहियो तो 1 फीट बढ़तै। बढ़बे करतै, या खेतै पीतै ने तऽ देह कनि भरेतै, से बात छै। तो केना लगल लड़की पूछा ना, बोलबा कबा ना। हमरा बड़ पसिन छ, बुझल बौआ। नाम की भेलै? भुटकी। भुटकी नहि, आब तोरा हमरा घरे ओतऽ जेबह तोरा हम बड़की बना देबै, टेंशन नहि ले, ठीक छै। आ मायके नाम कथी भेल? सप्तरी वाली। ओना हम चिन्हते छियै तोरा मायके। ठीके है, आब कथी कहिए। ओ हमर तऽ फोन अबै है हो। फोन एला? हेलो, ए ठीक है ठीक है, हम एली। ओ बैठा ने तऽ। कनी जाय पड़तै हॉस्पिटल, कनी जाय पड़तै। तू सब गप कर, गप करू ने, गामे के तऽ लजाइ छी कैला। ये बात करके जैतियै। जाय पड़तै कनी हॉस्पिटल हमरा। ये बुआ, ये बात अधे अधूरे कर। अच्छा देखा, नहीं कोनो बात। आब सब दिन से गाम बसने कनिया कनिया कहै छलियै, आब तऽ समधिनी हेबै तऽ लजेबै तऽ केना हेतै? तऽ कहलियै कि से आब लड़की पसन्दे है तऽ की केना बातचीत कहबै तब ने। सब किछु हमरा कनिया बड़ी पसन्द। हाँ, हमरो छौड़ाके देखनहिए छह, सब बात हाँ, से तऽ बुझले छै। आब रहि गेलै दान दहेज वाला बात सब, तऽ सोन चांदी पलंग बॉक्स फलना चिलना अगरम बगरम तऽ तू देबे करबह। खाली हमर एके गो डिमांड छ जे नया वर्जन वाला ब्लू कलर में बुलेट गाड़ी देबऽ पड़तौ। बुलेट गाड़ी गे दैया, बुलेट गाड़ीके तऽ 6 लाख 7 लाख पड़ि जाइ है, बहुते भऽ गेलै हे। कनि कमो वाला गाड़ी लऽ लैतियै तबो होइतियै। अब देखियौ, आइ काल्हि कोनो गाड़ी लेबै तऽ 3, 3.5, 4, 4.5, 5 से नीचाँमे गाड़ी नहि होइ छै। आ बुलेट तोरा 6 लाख बेसी बुझेल तऽ बुझऽ जे तब ई रिश्ता नहि भऽ सकैए। हाँ तऽ बेसी बुझाइ है, केना होतै दिए लैते एते रुपया? आब हम कथी कहब तऽ ले, आब बेसी बुझाइ छ तऽ आब हमहूँ देखै छियै दोसर ठाम, लेकिन विवाह तऽ हम बुलेटे पार्टीसँ करबै। बुलेट देतै तबे करतै। हाँ, नहि तऽ नहि हेतै। हम की करियै, हमरो समस्या छै। एना एना सुनू ने, एना सुनू ने। हाँ। कथी कहै छियै हम? बाते नहि मिलतै, आब की सुनबै कोन? हाँ, सब किछु। कहलियै बुलेटे लेतै नहि? हाँ। तऽ ठीके है, नहि कोनो बात, लेकिन सोनामे कनि कमे देबै हम। जे जे पिन्है लायक होतै ओकरा तते देबै बना ठीक के। छै, 1 लाख कमे दियौ, ओहि लए कोनो बात नहि छै। सोनो बड्ड महग है ने, ताहिसँ कहलियै। ठीके है, हम बुलेट देबै। हेतै ने? हाँ। बुलेट? हाँ। हाँ। तऽ बुझि लियौ जे रिश्ता आब भऽ गेलै पक्का, अपना सब समधि समधिनी भऽ गेलियै। आ सोना हम 1 भरीमे जे गहना होतै हम से देबै बना। अहाँ जे सकबै, 2 भरी देबै तऽ ओहि लए हमरा कोनो आपत्ति नहि छै। अहाँके बेटी छी, अपन बेटीके देबै, ताहिसँ तऽ बात पक्का ने? हाँ हाँ, पक्का। तऽ ठीक छै, हम जाके बातके अगाड़ी बढ़ाइ छी, जानकारी करा रहल छी। होतै होतै। चल बुलेट। माय गे my, bullet नहि कहनो तऽ 6, 6.5 लाख बुलेटके, आ सोनोके 3, 3.5, 10 लाख एहेमे चलि गेलै, आ 2 आर खर्च, मोटा मोटी बुझी 15 लाख पड़ि जेतै। चल कहै छियौ बापके फोन करि। लड़की केहनो रह, बुलेट दऽ देलकै नहि, ओतने काम है हमरा। जैसे कतहु जेबै, ब्लैक चश्मा बुलेट पर बुझेतै। हाँ। आहो ढकना भैया, अकेला बोलै हग? अरे है भैया, नहीं कहू ना, बैठू ना पजामे। जे पजरा में केला बैठे हम तोरा नहीं बैठबे हम। साफे बुद्धि नहीं है आय। जा भैया हो तऽ भैया कहि देली, ओहिमे कथी बुद्धि के बात है? है आब हमरा अहाँके बियाह होत। जा देखी, हम तऽ बिसरे गेल छली। हाँ तऽ आब सब भैया तैया नहीं कहू, बैठू एला। कहलियै कथी, अहाँके मम्मी बुलेट गैछे लेलकै, आ बुलेट वन टे छूटतै आ दुनू आदमी बैठ के आ खूब घूमब। किया, हम पसन्द छी कि नहि? हाँ, अहाँ तऽ पसन्द छी, लेकिन हम अहाँके पसन्द नहि छी। नहि नहि नहि, अहाँ कैला सोचै छी एना? अहाँ हमरा पसन्द छी। पसन्द रहती तऽ थोड़े ने बुलेट गाड़ी लेती। देखियौ, बुलेट अपने दुनू कोइके भलाई के लागे लै छी ने, आरामसँ दुनू आदमी घूमब, ताहि दुआरे। तऽ कमो दाम वाला गाड़ी लऽ कऽ घूमि सकै छी ने? कम दाम वाला एहि पर कनि बढ़िआँ लगतै, ताहि दुआरे। जमे पर बढ़िआँ लगे, अहाँ कोनो लऽ सकै छी। तऽ लेकिन अहाँके कोन गाड़ी पसन्द है? हम तऽ कहै छी 2.5 लाख वाला लऽ लू, मायके बड़ टेंशन भऽ गेल। 2.5 लाख वाला है, हमर सपना छलै बुलेटके। की करू नहि करू, अहूँ कहै छी तऽ अहूँके बात काटऽके मन नहि करैया। हे, 2.5 लाख वाला लऽ लू ने, ओहू पर घूमि सकै छी। जब हम तैयार छी घूमऽ ला तऽ भऽ गेलै ने। लू, आब अहाँ कहै छी तऽ ठीके है, लऽ लेबै 2.5 लाख वाला। होतै तऽ हम जाउ घरे? घरे नहि, अहाँके हमरा जने घूमऽ जाय पड़त। हाँ तऽ जेबै कि, कतऽ कहै छी घूमऽ जाय ला? कतऽ? चलू चलू, पार्क घूमि के आबै छी। हाँ चलू। चलू। मर्दबा कहलकै 3-4 लाख रुपया खोजै लए, ककरा कहिए दिअ? नहि खोजबै तऽ फेर केना हेतै बियाह शादी? आये दीदी। हाँ कनिया। सुनलिए से ढकना के यहाँ पे से लागल है शादी। हाँ कनिया। तो दीदी बात विचार मिल गेल? हाँ कनिया, बात मिल गेलै। एहिके मतलब बुलेट अहाँ गछि लेलियै? बुलेट? हाँ। हाँ तऽ बुलेट मांगलकै तऽ बुलेट नहि गछबै? आइये ओते ओते दान भेज देतै कोनो। आ तोरा केना था भेलो जे हम बुलेट गछि लेली कि केना? ये अगारी हमरे बहिन से शादी लागल छलै बुझलियै, उ लड़का कहत कि हमरा बुलेट चाही तऽ चाही, चाही तऽ चाही। हम कहली तोरा देबो बुलेट से हम दोसर लड़का के लन तक हम कऽ देब बियाह, ओहिसे बढ़िया लड़का मिलतै। कनिया ओना ढकनो लड़का तऽ ठीके है ने, हमरा बढ़िया बुझाइए, जगह जमीन है। चाहबै नहि तऽ अपना बहिन के ओहिसे बढ़िया बढ़िया लड़का खोजि के शादी कऽ देबै हम। ओकरे से देखा शादी कर बुलेट दियला कहाँ मुँह न काना बीच में दकान। कहले ओहिसे बढ़िया खोजि कऽ, बढ़िया बात है ने। आ कहाँ दुनिया सुनो ना, कहाँ दुन लगानी भी भिरानी करै छै पैसा तू करै छी की? तऽ कहलियै कि 4 लाख हमरा सम्हारि दे ना। 4 लाख? हाँ 4 लाख। ये अपन बहिनो के बियाह ला सोचने छी बुझलियै, आ उसने दोसरो जाके ताकि लू पैसा, हम नहीं दिए सकब। है कनिया, बहिन के बियाह होता नहीं होता कहै छै लड़के तकबे करबै तऽ ताले 2 महीना में हमहूँ तोरा दऽ देबो ने। नहीं दीदी हम नहीं दिए सकब हँ बुझलियै, आ ओकर कोनो जीजा पितैते उतैते तब। ठीके है ला, नहीं दै के मन छै तऽ ओना ब्याज पर तऽ सगठे पैसा मिले है। ठीक है तऽ खोजि लेब। होते होते। ढकने से नहीं मांगि लेतै ढौआ? कैले ओकरा से ढौआ मांगि लेबै हम? आँय ओ गहना आब हमर जमाइ होत, ओकरा से पैसा मांगे ले जाउ हम? तो लोग के जमाइ पैसा नहीं दैया। ए तऽ बियाह भऽ जेतै तब अनसोहाँत वाला बात तू कैले करै छ? खुआइ से बुलेट दिया का जे ढौआ 1 फुटल कौड़ी नहीं है ओकरा बुलेट दैया कहाँ। आइए आप सब बात तऽ भैया गेल ठीक से होतै, दिन तीन ठेका ने लिअ। ये दो की बात करै छी अहाँ, दिन ठेकौआ ई करू कुछ हमरा करऽ के मन नहीं करैया। कथी भेल से? लड़की हमरा सफा नहीं पसंद ये, पठरू जखा लगै छलै, लेकिन हम करियै की, सार बेटे सापुत नहीं है तऽ हम की करू? बुलेट गाड़ी दै है कि नहीं? हाँ गे बुलेट दै छै, दू माय बेटा बैठिए चतरि के आ घूमल फिरिए। घूमबे करबै की? बेवकूफ सब कहीं के। ऐ लड़की के कनी चेहरा मोहरा लोग देखै छै, हमरा तऽ की कहू। लोग चेहरा नहीं देखते लड़की के, बुझा बुलेट गाड़ी देखते। हाँ बुलेट गाड़ी देखते एकदम लोग वाह वाह कर दो भरि गाम के लोग। एक रत्ती नहीं छौड़ा के मना के बरू कैंसिल कर दियो, हमरा नहीं पसंद। सबने कहियो। कते गलती रहो? चल चलियो तोरे पुतोहा संगे घूमा। अरे सर बियाह से पहले तू घूमा जाइ छै आ सुंदर रहते तब तू की करते हैं? आइ हो बाप, आब बियाहे होते आ घूमे लेली तऽ कथी भऽ गेली? तोहूँ बड़ पुराना सोच के लोग छले की। अरे सर हम पुराना सोच के छियै, नया सोच के छथि दुआरे लोग कनिया निमन खोजे हे। हाँ कुल खानदान बढ़िया देखै छै, सार तू बुलेट बढ़िया देखै छ। हाँ तो बुलेट तो हमरा चाहबे करी, आ बुलेट आब कैंसिल कर देली। के कैंसिल कर देली? कैला रे? बुलेट देख तो नहीं कहै छल पहिने तेल बेसी खाइ, आ तेल जे बेसी खेतै आ हम कमाइ नहीं छियै, खेत पथार सब बिक जेतौ। तऽ हमहूँ तऽ पहिले वएह कहने छलियौ ने। तो हम सोच लेलियै अते लेट से ओकरा कहि देलियै आब बुलेट नहीं चाही, स्प्लेंडरे देतै। तोहर पुतोहुआ बड कलपै छलै ताहि दुआरे। अरे सार तू 4 लाख के गाड़ी नहीं लेला, वो रिश्ता तोड़ देला, आ तू 2 लाख के गाड़ी लेला। हम कल पलियो तो तोरा नजर नहीं एलो, हमार इज्जत प्रतिष्ठा के तोरा ख्याल नहीं रहलो, आ कनिया बियाह भेले नहीं छ तोरा कनिया के उठा थे भगलो सार। हाय हाय चुपू, कोनो गाड़ी नहीं लेते कुछ नहीं, वो नहीं ले। हाँ पेट्रोल जे कहले ने बड़ पाई लगते, तो कैला पेट्रोल लेबे? तोरा चार्जर वाला कहबो स्कूटर किन दे ले सार के। चार्जर वाला स्कूटर हम नहीं लेबे। नहीं लेबे तो सार नहीं हेतै बियाह। तोरा बियाह आबै हेतौ तो वह लड़की कनिया के बहिन से, आ नहीं तो नहीं हेतौ। बात तू दिमाग में रख ले सार बेजतिया, सार घिनौना कहीं के, सार भकर मुहा कतऽ से आबि गेलियै। अच्छा बड़ बजै छौ, हम कहि देलियै ने एकरा से बियाह करबो तऽ करबो। जूता देबो तोरा हम। कैला? तू जे नहीं करबा विवाह सार नहीं घर पर घुसो देबो ने कतौ। है खबरदार अहूँ के कहि दै छी, एको बेर जे एकरा मन बढ़ऽ वला जे बात बदलियै तऽ दूओ के हम टंगरी धीरे धीरे। समझेबियै? समझेबी बुढ़वा के? हमरा समझेतै ई? अब तोरा सबके कोनो गुंजाइश नहीं छै। हम जाइ छियै लड़की कनिया लऽ कऽ ओकरे बहिन से बात करबै, तोरा बियाह करे पड़तौ। साला कथी छै मजाक भऽ रहल छै रे? तो कहले तऽ नहीं होता है। कथी बदला, कथी बदला? हम करबै, हम करबै, एकरा के राखतौ? ऐ आब ई पुरान धुरान के सार के राखे है रे? ये ने सार तोरा हम। खून पी देबो हम। ओकरा चुपचाप समझा दियौ, एकरा बियाह करऽ पड़तै, हम जतऽ कहबै ततऽ। तऽ जवान बेटा पर हाथ उठौता? जवान बेटा प्रसाद, जवान बेटा लगाम लगा के बोलते तब ने, टंगड़ी हम काटि देबै। अहाँ एकरा जाके समझाउ। हम आब नहि समझाबै छियै। या केहन गेलै, केहन बुढ़वा हेगा, बुढ़वा लए नाक लगले हेगा, जवान बेटा पर हाथ उठबे है तऽ। कनिया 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 कनिया, सुन न हे, हम तोरे भेटल रहै छलियै। कैला हमरा भेट जाइ है? देखन आब बात विचार हमहूँ छौड़ा सबके बुझेलियै तऽ ओकर माइयो आ छौड़ो मानि गेलै। तू जेहा देबह ने वएह हमे बियाह कऽ लऽ। हम कहला बियाह करो, आब जाओ ना सब दरवाजे ते बुलेट, तऽ बुलेट पर बियाह करते एकरा बेटा की हमरा बहन जोड़े के बियाह करती से? नहीं नहीं, कहाँ ओकर से तऽ देखो सुन बातो विचार नहीं भेल छै। अहाँ ओते हमरा नहीं सिखा, बुझली ने बाबू? हमरा था भऽ गेल सब दरवाजे, हमरा नहीं कहल किस्सा। अब की कहिया कनिया, आब नहि कहबै तऽ नहि हेतै। हमरा तोहर बहिन पसन्द पड़ल छल, कहलियै कोनो धरानी हमर घरके पुतोहु भऽ जाय, लेकिन बुलेटके कारणसँ हम तोरा नहि कहि देलियऽ। आ हमर छौड़ा जे छै ने, सप्तरी वालीके बेटीके देखलियै, ओ कहलकै बुलेट देबै तऽ कहलकै हँ हेतै सब किछु ओके, ताहि दुआरे तोहर बहिनसँ हम रिश्ता तोड़ऽवला बात केलियऽ। आ बादमे की भऽ गेलै, ओकर बेटी एकरा कोन मोहनी मंतर मारलकै नहि मारलकै, बाते समझमे नहि एलै। ओकर बेटी हमरा बिल्कुल नहि पसन्द। आ छौड़ा आब कहै छै जे हम बुलेट नहि लेबै, जे स्प्लेंडरेमे बियाह कऽ लेबै। तऽ जब कऽ लेब ओकरे अथी बेटी से बियाह, हम केना जाउ करबै अपना बहिन के बियाह बेटा से? कनिया हे, गलती भऽ गेलै हमरा बुद्धि नहि, तऽ एक बाजी कमसँ कम एगो चांस दऽ, तोरा जे दै के हेतऽ दैह तो। हम कुछो नहीं देबै ने, अपना बहिन के हम बियाह करबै ओकरा जोरे, भऽ गेलै। बात बुझऽ ने, एना कथी ले करै छ? हम कहलियै नहीं करबै, मंगनी में नहीं करबै बियाह, बुझली ने? कनिया एक बेर और सोचि ले। हम नहीं करबै तऽ नहीं करबै, भऽ गेलै बात। सर हमरा कतौ के नहीं रह देलक। कते बढ़िया 4 लाख के गाड़ी दै छलै, सोनो चांदी बढ़िए देतियै। आब हमरा बुझाइए ई सार मत्ती भ्रष्ट कऽ लेलकै, तऽ स्प्लेंडरे लऽ कऽ ओहि सप्तरिये वालीके बेटीसँ बियाह कराबऽ पड़तै। तब कहै छै लोक कि मनके लड्डू घी सङ्गे खाय। ई सार हमरा कतौ के नहि रहऽ देलक।